देखिए गाइस, मम्मी अभी छोटा मछली तर रही है ना मम्मी? मड़वा मछली है ये। देखियौ, अखन छोटका मछली फ्राई कऽ रहलियै हन। साथमे देखियौ, हमर पतिदेव लेलखिन हन मछली ताजा ताजा, ओकरा बना रहलखिन हन। आब एकरा काटि कऽ पीस बनेथिन, तब तक हम फ्राई करै छियै। नहि यौ, ताजा मछली छै ने, ताजा एकदम रेहू मछली छै। हम तऽ चिन्हबो नहि करै छियै। देखियौ, आओर मछली छै। देखियौ, जेकि ताजा ताजा मछली मिलै छलै हन तऽ खरीद के लेलखिन हन। ई देखियौ, फ्राई कऽ रहलियै हन आओर अहाँ सब ब्लॉगमे बनल रहू। एहि देखायब हम मछली केना बनेबै। तऽ गाइस, देखियौ, अखन जे छै मछली तऽ हम फ्राई कऽ लेलहुँ हन आओर अखन जे छै हमर पतिदेव नहायबो करै छथिन, यानी कि बारिश भी बहुत तेज भऽ रहल छै। तऽ देखियौ, तब तक हम मछली, इहो मछली फ्राई केलहुँ हन, साथमे छोटा मछली भी फ्राई केलहुँ हन आओर मछली भी अखन धो कऽ लाबै छथिन, सेहो अहाँ सबके देखाबै छी। अहाँ सब धो लेलियै, नहा लेलियै? तऽ देखियौ, देखाबै छी अहाँ सबके। बारिश भी कते भेलैए, पाछेके कैमरा कऽ के देखाबै छी। तऽ ई देखियौ, नहाओ लेलखिन आ साथमे धो लेलखिन मछली आओर बारिश भी बहुत तेज भऽ गेल। धरू, ई देखियौ, मछली धोआ कऽ आबि गेल यऽ आओर आब जे छै हम एकरा फ्राई करबै। आओर फ्राई करैत बेर जे छै कथी सब एहिमे डालब, सेहो अहाँ सबके देखायब। वैसे तऽ सब देखियौ अपना अपना तरीकासँ बनाबै छै। तऽ ई देख लियौ, एखन हम अहाँ सबके देखबै छी। देखियौ, अखन जे छै हम लहसुन पीस के रखने छलहुँ हँ मिक्सीमे और बारिश भी बहुत तेज भऽ रहल है, जेकि अहाँ सबके देखाबै छी। देखियौ, कैमरामैन के देखाउ। बहुत तेज बारिश होइ छै और बारिशमे जे छै मीट मछली खाइके तऽ मजे किछु आओर छै। ताहि दुआरे देख लियौ, अखन जे छै लहसुन हम ओहिमे डालि रहली हँ। एकरा फ्राई करब बढ़िआँसँ। ताजा ताजा मछली जे छै लेलखिन तऽ सोचली चलू फटाफट एकरा बनायल जाय, कियाकि अगर मीट मछलीमे लहसुन, मछलीमे खास करके लहसुन ज्यादा पड़ै छै तऽ ठीक रहै छै। हल्दी पाउडर, थोड़ा सा मिर्ची पाउडर, नमक, थोड़ा सा। चलू, ई सब हम पहिले चूल्हा पजारि लै छी ताकि तेल तब तक गरम हैत। तेलके डिब्बा तब तक जे छै एहिमे हम ओना तऽ छोटका मछली हम फ्राई केने छलियै आओर तेल थोड़ा सा छैहे, आओर थोड़ा सा डालि दै छियै ताकि गरम होइत रहै। जब तक तेल हमर करैत रहलैए, तब तक जे छै हम मछलीके बढ़िआँसँ मिला लै छी। आओर बारिश भी बहुत तेज भऽ रहल है, से तऽ अहाँ सबके आवाज सुनते हेबै। एकरा सबके लिए गीतो भी बहुत बढ़िआँ बढ़िआँ छै। अहाँ सब जे छै सब्सक्राइब करू आओर सब्सक्राइब कऽ के चैनलके बेल आइकन सेहो दबा लू। एकर जे छै हमर घरो आङ्गनके ब्लॉग बीच बीचमे मिलैत रहै छै, साथमे लॉन्ग वीडियो आओर अहाँ सब फेसबुक पेज। तऽ देखियौ, एकदम पूरा जे छै हम मिला लेली हन आओर तेलो करैक गेलै हन हमरा। साथमे फेसबुक पेज छै श्याम पासवानके नामसँ, तऽ अहाँ सब एकरो भी फॉलो करू आओर सपोर्ट करू अहाँ सब आ दरभंगिया भौजीके आगे से आगे बढ़ाओ, कियाकि अहाँ सब सपोर्ट करबै। तेल करैक गेल हन, एखन जे छै हम फ्राई छै। एकदम ताजा मछली खाइके ही किछु अलग रहै छै। वैसे तऽ मार्केटमे जइयौ तऽ बर्फमे के मछली आजकल मिलै छै, लेकिन ई पोखरिके मछली ताजा ताजा छै। एकदम पोखरिमे मराइ छलै तऽ कीन कऽ लेलखिन हँ। अहाँ सब ब्लॉगमे बनल रहू। से देख लियौ, अखन जे छै एते हम पूरा फ्राई कऽ लेलहुँ। और आब बचल हन बस मूड़ी, जेकि मूड़ी हम फ्राई कऽ रहली हन। ई देखियौ, और मूड़ी जब तक फ्राई होइ छै तब तक जे छै आब हमरा मसालाके तैयारी करे पड़त। तऽ अभी हम मसालाके तैयारी करे लए जा रहल हन। तऽ गाइस मछली फ्राई हमर भऽ चुकल यऽ और सबटा निकालि लेलहुँ। और अभी जे छै देखियौ मसाला भी हम तैयार कऽ लेलहुँ हन, जेकि एहिमे छै लहसुन और सरसों के पीस कऽ हम रखली हन। और एहिमे देखियौ एहिमे हल्दी पाउडर, धनिया पाउडर, नमक, मिर्ची सब साथमे छै। तऽ अखन चलू आब हम मछलीके सब्जी बनाबै लए जा रहली हन, तऽ अहाँ सबके देखाबै छी। तऽ हम जे छै फोरनमे डालब मेथी, जेकि मेथी दै से खुशबूदार बनै छै। और अहाँ सब ब्लॉगमे बनल रहू। तऽ देखियौ तेल गरम भऽ चुकल छै हमर, देखै छियै एहिमे मेथी डाल ई देखियौ अपने से चलबै छी और देखा रहलियै अहाँ सबके। देख लियौ अहाँ सब जे छै बस बनल रहू ब्लॉगमे। तऽ देखियौ अखन जे छै पूरा एकदम गरम भऽ चुकल छै, फोरन पकि गेल। आब ओहिमे हम सरसों के और लहसुन जे पिसने छलै ओ हम डालि रहलहुँ हन। देखियौ साथमे ई सब मसाला भी डालब और एकरा हम जे छै भूजब बढ़िआँ से ताकि लाल होए। लाल तक हम मसाला के तैयार कऽ के बढ़िआँ से भूजब। जते लाल से भुजाइ छै मसाला ओते बढ़िआँ रहै छै। तऽ देख लियौ भूज रहल छियै और थोड़ा सा जब तक और लाल है तब तक जे छै हम धनिया पत्ता काटि लै छी। चलू ई देखियौ धनिया पत्ता और ई रहल छुरी। जब तक मसाला भुजा रहल हन तब तक जे छै हम धनिया पत्ता भी काटि लै छी। जिनका जिनका खाइके यऽ मछली, रेहू मछली जिनका सबके पसन्द है अहाँ सब कमेंटमे जरूर बतायब। अखन जे छै किछु दिनसँ हमर तबियत सही नहि छल, जाहिके कारण हम अखन ज़्यादातर वीडियो नहि बना पाबै छी। और अहाँ सबके लिए जे छै बीच बीचमे घर आँगनके ब्लॉग्स लऽ कऽ आबै छी। तऽ बस अहाँ सब सपोर्ट करू, जहिना प्यार दुलार आशीर्वाद दै छी ओहिना दैत रहू। मसाला हमर भुजा के तैयार भऽ गेल। अब जे छै हम ओहिमे जे छै आब हम रसके तैयारी करब। ई देखियौ थोड़ा सा और हम पानी डालब ताकि बस दिखायब कि मतलब ता अहाँ सब ब्लॉग में बनल रहू। देखियौ धनिया पत्ता तब तक हम काटि लेलहुँ हँ, जेकि ऊपर से डालब। और दरभंगिया भौजी ब्लॉग पर जे छै अहाँ सब बीना श्री के चैनल पर जे भी देखै छली तऽ बीना श्री चैनल पर अहाँ सबके नहि मिलत हैत, कियाकि खोजबो कते लोक कहै छथिन कि खोजै छी मिलै नहि छै। लेकिन बीना श्री ब्लॉग हमर यानी पर्सनल नाम तऽ छैहे बीना श्री, जेकि अहाँ सब जानै छी और ढेर सारा प्यार दुलार आशीर्वाद दै छी। और चैनल के नाम छै हमर दरभंगिया भौजी ब्लॉग। तो दरभंगिया भौजी ब्लॉग पर जाओ और ढेर सारा वीडियो छै, बहुत ही प्यारा प्यारा वीडियो छै, पूरा परिवार के साथ देखब। अखन जे छै देखियौ हमरा थोड़ा देर इंतजार करे पड़त। तऽ चलू अखन जे छै पूरा तरह से रस खदकि गेल छै, यानी कि देखैत हेबै। तऽ चलू आब एहिमे जे छै हम मछली डालब, जेकि मछली देखै छियै सब किछु है। और ई भी मछली छोटका भी फ्राई केने छलै, बड़का भी, सब मछली अब हम डालि रहली हन। ये देखियौ पीस देले छलै जेकि हम सब डालि रहली हन। से जे छै हम धनिया पत्ता जेकि हम कटने छलहुँ हन छिड़क दै छी। और अहाँ सबके खाइके यऽ तऽ कमेंटमे जरूर बतायब किनका किनका रेहू मछली पसंद यऽ। आ बस 2 मिनट इंतजार करे पड़त, तब तक के लिए जे छै मतलब इंतजार तऽ करे पड़तै। कहै छै कि कोनो चीज अगर मेहनत से बनियो तऽ जरूर नीक लागै छै और बहुत ही स्वादिष्ट लागै छै एहि तरह से बनबै। और फोरनमे तऽ मेथीके फोरन जरूर दियौ, जते दीदी सब अगर नहि दै छै तऽ दियौ, कियाकि एक अलग ही मछलीके खुशबू आयत, हर दिन खायके मन करत। कते गाँवके दीदी सब छथिन जे सरसोए पीस कऽ दै छथिन और सरसोके ही फोरन दऽ दै छथिन, ओ तऽ दोनो स्वाद एक ही जैसा लागै छै। ताहिके लिए जे छै अपने सब मेथीके भी फोरन एक बेर दऽ के देखबै, बहुत ही स्वादिष्ट मछली खाइमे लागत। ये स्वादिष्ट मछली बन के तैयार हो गया है ना। मछली देखिए चलू एकरा आब हम ढकि दै छी। तऽ ई देखियौ, अहूँ सबके खाइके यऽ तऽ आउ खाउ। सिमरन खाइ लए जे छै रेडी छै।